कजरा, हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो टोपी सा घाघरा ये गोरी। अरे कहियो तू करबैबू मार झगड़ा ये गोरी। एह बाप रे, तेहन का लिपस्टिक कऽ लै छै का होठ लाली लगा लै छियै कि छाड़ा सब देखतै तऽ सीटी पर सीटी मारतै, मिस कॉल पर मिस कॉल मारतै फोन पर। हँ, ताहि दुआरे सजि धजि कऽ तैयार भऽ रहलियै हन। किएकि नाच प्रोग्राममे जायके हइ। नाच प्रोग्राममे 1300 के साटा है, 1300 के भरि राति नचबै चौकी हिला कऽ। आ ओतऽ गाना कोन गेबै? अरे बहे पूरा बैया रे ननदी, पवनवा करे रे शोर, हसैया के तोरल करे देहिया, आ राजा के तोरल करे देहिया, दरदिया होला बड़ी जोर, सैया के तोरल कर देहिया। एह गेदैया गेदैया, देखी एहि मर्दावा के चलावा, फेर आइ हमर पूरा सर सिंगार लेकर आ फेर पूरा निमटा देलकै। हे भगवान, एकरा से त हम तंग भए गेल गे छी। गे, टाइ टाइ नहीं बाजल कर तू ज्यादा, बुझाली कि नहीं? टाइ टाइ नहीं हम टाइ बाजल टाइ बजै छी, हम टाइ टाइ बजै चाहिए अहाँके एक दिन के ई ई देखियौ तऽ ई ई हमर सर सिंहार अहाँके लेके देखियौ तऽ पूरा लिपस्टिक निमटा देले। ई पे बाप रे बा, हम माँ से तंग छियै। तऽ के दै किया हौ? एना करै छियै? के दै ओकरा? आँय? बैठ कथी बैठ? बैठ के कथी? बतिया। के दै खरीद कऽ? हम ही ना दै छियौ का? आय, तोरे शौक हौ का सिंगा पेटा करे के? हमरा शौक नहीं है के? हमरा शौक नहीं है। ये आय? मरद छी त मरद लेखन रहबै कि मौगी लेखन सिंगार पेटार करबै हम, लिपस्टिक लगबै हम, सिंदूर करबै हम, काजर करबै हम कि यहाँ करबै? बाप रे, हम सब दिन तंग हो जाइ छी। हम कते चोरा नुका के धो दै छियै। तब कहाँ से खोजैत खोजैत ली आबै ई मर्दाबा। जे किया नहीं कोई करबै पता हम? किया नहीं। नहीं करबै? बाप आय? रे बाप, हमर पेशा है क हम रामलीला में काज करै छी, आय, लंडा पार्टी में जाकर नचै छी। ई? तऽ किया नहि, किया हम लंडा करबै? पार्टी में नहीं नाच करे के है। एते लोग जाय छै बाहर बाहर कमाए, ओतऽ जाओ। हम आगना से जे निकले छी त गांव घर के मौगी सारा ताना मारते ले, हे देखिए मौगी हवा के बहू, देखिए मौगी हवा के बहू। से हमरा पूरा तऽ गांव कहे के दी कहैया, आँय? गांव घर के लोग तोरा कुछो कहे तऽ बात के धऽ लै छै, लेकिन हमरा तऽ घर दुआर चलाबे के है। अखनी लेबर में जाब खटे ला तऽ 400 रुपया मात्रे देतै, लेकिन हम राति में नचै छियै तऽ एह बाप रे बाप, छड़ा मर्दाबा सब जे धाँइ धाँइ 10 टकिया 20 टकिया 50 टकिया फेंकैत रहै देह पर। हाँ? ये 10 टकिया 50 टकिया कोन काम के, जे इज्जत ने आदमी के मिले छै यहाँ? ओहे कहियो त अहाँ के नीक लगैया, जहाँ जाइ छै स्टेज पर नाच करै छै, उन्नी से 10 टका दे, उन्नी से 50 टका दे त नीमन लगैया अहाँ के? तऽ रोज 2000 के छपै छियै ना, ताहिमे रोज ज्यादा कमाई है। हमरा ताहि दुआरे ई धंधा हमरा नीक लगै है। आ ओनाहि तऽ हमरा कोनो फैन के कमी है से? आँय, लाखों हैं दीवाने मेरे, लाखों हैं दीवाने, लाखों हैं दीवाने मेरे, लाखों हैं दीवाने। ये अहाँ ई काम छोड़बै कि नहि से हमरा पहिले कहू। के? अहाँ ई काम छोड़बै कि नहि? ये हिल्ली से सिल्ली भऽ जेतौ, लेकिन हम ई ढाठी नहि छोड़ि सकै छियौ। नहि कियाकि छोड़बै? हमर पेशा है। हमर बाबू जे है एनाहिते लौंडा पार्टी में नचैत रहै का, आ दादा जे रहै जे रामलीला में नचैत रहै। आँय, आ तकरे हम पोता या बेटा छियै, तऽ हम किया छोड़ि देबै गे? ई हमर खानदानी परंपरा है आ हम छोड़ि तऽ अहाँ देबै? नहि छोड़बै ना? नो। ई काम नहि छोड़बै? तऽ सुनू, एगो बात हमहूँ कहि दै छी, जब तक अहाँ ई काम नहि छोड़बै जब तक हम ओहि घर में नहि रहब। हम अपना बाबू के फोन करै छी आ हमहूँ चलि जायब। कल हम अहाँ से तंग तंग भए गेली। तऽ बजा ले अपना बाप के, बजा ले दादा के, बजा ले मामा के, बजा ले भाई के, बजा ले भौजाई के, बजा ले। हमरा केकरो नहीं डर है का, केकरो नहीं डर है। अहाँ के डर नहीं ना? हाँ, नहीं डर ना? अभी हम फोन कर छी, रुक जाओ, अपना बाबू के। बजा ले। हाँ। बजा ले, हमरा अब कोन बजेबे करबै। खोर फुटा, तू कथी बुझै छी? तोरा रोज रोज छोड़ि जे देबौ। हमर सैया भेलै कोतवलवा, हम तऽ नंगटे नचबै ना, हमर सैया भेलै हेलो? कोतवलवा। हेलो। बाबू हौ। हाँ दाई। हो बाबू, हमर घर में नहीं रहबो। कथी लए कानै छै? की भेलौ गे? बाबू, कथी कहिया, हम बाजार चलि गेलियै हन आ पूरा सर सिंगार निकालि कऽ ली अलै हन आ देरी पर बैठ के पूरा टोहर रंग लेलकै, सिंदूर कर लेलकै, टिकली साटि लेलकै, एको गो कोनो चीज नहीं बचे दै। आ ऊपर से जाइ छै डांस करे ला ऑर्केस्ट्रा में, रामलीला में, गाँव में जे चल चलै छी तऽ लोग सब मार हमरा ताना मारैत रहैया। हमरा नहीं मन करे मर्दवा पर जियो के नहीं रहे के। कही कन कन का कह कही कन कन का सुधार कही। लो हन गे। अब दे, अब तू कान नहीं, कान नहीं, अब तू बाबू जल्दी से आबो, हम नहीं रहबो तो हमरा ले चलो। हम एहि जिंदगी से आज राजी हो गेल छी। अच्छा कान नहीं राख, फोन राख, अबै छी हम। अब तू ले मर्दवा रो, हमर बाबू आते त हम चल जेबै। अब तोरा पर कहियो जिंदगी में नहीं अबो, नहीं हाँ गे रहबो। चल जाई है दोसरा से कह ली है। दोसरा कह लिया से दोसरा किया? से, जो जे ना। कोइ फुटबा, जे जो ना। सोर सिंहार हमर से तू कह के छमका लै छै। हमरा एको गो सोर सिंहार नहि, हम खरीद खरीद के मंगबबै छी जे आनि दिअ। आ आनि दैया तऽ ई पूरा लिपस्टिक लगा लैया, मेकअप कर, हमर सबके सब खत्म कऽ दैया। एकर फुटबा तूहे रहियै घर में, हम नहि रहबौ एहि घर में। देखी है तोरा छोड़ के मैं नहीं कल उड़ेर नहीं गेली त हमरा ना धरबा। हे भगवान, हम उड़ेर देबै गोछा संगे हैं। दाय बाबू नहीं का, नहीं का, नहीं का। बाबू कैसन घर में बियाह कर देला, ए मगुआबा मर्दवा पर हम नहीं रहब। आय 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 नमान, ई की, ई की देख रहली हन? बंद केली सब, बंद केली सब। आय देखने रहल छी हम सिंगा पेटा कोई से। आय अहाँ त मरद छी कि औरत छी यौ कि मुखिया जैसन ई सब लाल लिपस्टिक लगा लेली हन? अरे हम नारियो छियै या नरो छियै, दुनू छियै का। हाँ जकरा मिला के अधनारी बनै है। देखू ई सब बंद केली कि नहीं केली? बाप रे बाप, अहाँ के वजह से हमरा अपना गांव में हमरा सब दूसै है कर, सब दूसै है। के दूसै? मुखियाबा दूल्हा के बेटी के बियाह करवा देली अहाँ। त यहाँ के बेटी के दोसरे आदमी देखतै, आय ओकरा पैतपात करतै। यौ मरद छी त मरद के छिछा राखू ना, कि मौगी वाला छिछा रखने छी अहाँ? ई खींचा खराब है, ई खींचा खराब एकदम है। से खराब, एकदम से खराब है कर। हाँ। 8 घंटा खटबै का जे है गाय घास का, तब जाकर 400 रुपया कमेबै का। आ एतऽ हमरा जे 1 घंटा चौकी पर धऽ के हिला दै छियै तऽ 2000 रुपया छापि दै छियै। तऽ ई काम नीक कि ऊ काम नीक? आँय यो ऊ काम से चौकी पे हिलाना में औरत के, अहाँ के नहीं। नचनिया सब हिलाबै छै कर, मर्द के नहीं। तऽ अहाँ हम के शोभा नहीं नचनिये दै छै। छियै ना, नचनिया खानदान के छियै तऽ हमर धंधे पानिये है, तऽ हम कथी करियै? कथी बंद करियै? करू ई सब। और एक काम छै, और रोजगार नहीं छै, बाहर परदेश जाओ कटे है, नहीं गांव में काम मिले है तो बाहर परदेश जाओ का। परदेश में अथी नहीं लगै है का मेहनत? आ ए एना जे शिक्षा बना के रखबे ना त हमरा बेटी के लगे चल जाब। आ रहे तो हां चला, बर्तन हम नहीं माजे रहबे एकरा पर, चला जा चला, हम नहीं रहबे एकरा पर। बुझियौ सही है। हमर ससुर कहीं हमरा को भाव के लगा भाग नहीं जाए। की कहलियै एतऽ नहीं रहते ओना तऽ कोना रखिए एना मोगिया बापर से कहू ने। अहाँ अपन चार सीधा सुधार लिअ, नहीं शोभा दे आई लिपस्टिक लगा के जेना रखै छी हमेशा। ई सिंदूर लगा, सिंदूर अहाँ के करबै कि सिंदूर औरत ने करै छै यौ? अरे हम तऽ ज्यादा रुपया कमाए खातिर ई धंधा स्टार्ट केलियै क। आँय ज्यादा रुपया कमाए खातिर। अब ई कहै छथिन जे जाकऽ जे मेहनत कऽ कऽ जे कमाथी, तब वएह काज करबै। की करबै के जाहि काम से हानि होतै आ मन में दुख होतै आ लोक सब ताना मारतै, उ काज हम किया करब? मारबे न करत ताना, मुखिया वाला छिट्ठा देन छी तऽ। माफ कऽ दिअ। कथी माफ कऽ दू? अहाँके कितना दिन माना कैली मगर अहाँ हमर बात नहीं मानছি तऽ किया हम रहब? हम चलि जायब, नहीं रहब एतऽ। देखियौ जे भेलै से भेलै, आ ओहि बातके बिसरि जाउ। आब अहाँ जहिना कहबै हम तहिना करबै कऽ। हाँ आब कोदारी पारि कऽ हम खेतमे काज करबै, सीमेंट के बोरा उठेबै, तगारी लऽ कऽ जे है राजमिस्त्री के संगे रहबै। ई तब भेल हम ना? नाच गान छोड़ि देबै ना? नहीं, आब ई धंधा जे हम बंद कऽ दै छी का। ठीक है। आब जेना मजदूर करै है तेनाहिते हम करब। आ नहीं एतऽ पर काम होय है, नहीं लागे है, आ नहीं सकै छियै तऽ बाहर परदेश चलि जाउ, वहाँ पे बहुते चीज है कर, कतौ भी नौकरी धऽ लाब सीधा। आ ई सब मुखिया वाला शिक्षा देन छी, लोक सब कते हिनताइ करैत रहै आँय, से कहू तऽ नीक लागै है? अच्छा ठीक है बाबूजी। मरद छी तऽ मरद बन के रहू। आइ दिन के बाद जे है हम सिंघार पेटार सब चीज केनाइ बंद कऽ देबै। हाँ, सब ठीक चीज है। बंद कऽ देबै आ मर्द बनि कऽ रहबै, मौगा नहि। अच्छा ठीक है, सब पूछू जाओ बाय। हाँ बाबू जाइ छी आब हमरो। ना चाय उ पी ला ना। अगे के धान के बिया छिटै छलियै, तू फोन कऽ देलियै, चलि ले घर भर में, हम ट्रैक्टर वाला भागि जेतै। नाश्ता बना दै छै बाबू, नाश्ता कऽ के जइहा। नहीं नहीं, हम खाना ताना हम खा के आयल छियौ, नहीं खेबो हम। खुश रह, खुश रह। नीके से जइहा बाबू। ठीक है बाबू। हाँ हाँ खुश रह। मैं पूरी पठा देलकन, ओहिमे पूरी होगन जेना कि नहि ठीक। बना के जाइ छियौ हम। ठीक। हाँ, झगड़ा झांटी नहीं करिह। ना आब आ नहीं मार करबै झगड़ा उगड़ा। कमाओ खटाओ, एहि मोगिया वाला के चित्ता छोड़ दिया। ठीक है, आइ से हम ई छिछा बिछा छोड़ि देबै क मोगियाहा वाला। कते अहाँके हम दुख पहुँचेलहुँ। आइ आब जे हम ई नहि चाहै छी कि हमर चालि चलन से हमर बहू जे रुष्ट भऽ जाय आ मनमे तकलीफ भऽ जाय आ दुख भऽ जाय। अहाँ जएह कहबै सएह हम करबै, लेकिन हमरासँ अहाँ कखनो रुष्ट नहि होउ, कखनो रुष्ट नहि होउ। जब अहाँ हमर बात मानबे करबै तऽ हम अहाँसँ किया रुष्ट होब? आँ, जब हमरा कमा कऽ निमन से देबे करबै, हमरा इज्जत गाँवमे मिलबे करतै निमन से, तऽ हम किया अहाँके कुछो कम किया दुख देब? जाउ खाना लगाबू, जाउ खाना लगाबू। ठीक है। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै। आँय यौ सरकार, कामोके कोनो अंत नहि है, हर रंगके काम है जाकऽ। लेकिन ई जरूरी नहि है कि मोगियाहा बनि कऽ कोनो काज करू। मर्द छी तऽ मर्द भऽ कऽ रहू आ मोगियाहा नहि बनू। आ ताहि दुआरे देखियौ, मोगियाला धन्धा केलियै, हमर कनिया रुसि रहलै आ नैरो भागल जाइ छलै। अगर एहि वक्त पर जे नहि रोकतियै तऽ बहु बिना केना रहितियै कऽ? आँय, बेठुल्ला बनि कऽ रहै पड़ैत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कऽ, एहन काज अपना सब भूलोके नहि करब जे मोगियाहा वाला कोनो काज करब। मर्द छी तऽ मर्द भऽ कऽ रहब।